तो हम सब एम्बुलेंस करते हैं, ले जाते हैं। छोड़िए, पोस्टमार्टम रहने दीजिए, चूल्हा भार में हम ले जाते हैं। हाँ? झूठो के आप लोग घुमा घुमा लेकिन घुमा। हाँ, जो जो एकटा डुमलै, दोसर पकड़लकै, दोसरो घीच लेलकै, तेसरो गेलै, चारिमो ओहि संगे मानि लिअ पकड़ऽके कोशिश केलकै, सब आर पार भऽ गेलै। तहन बच्चा सब जे छोट छोट छलैए से चिचिया कऽ हल्ला केलकै, तऽ बधबेमे लोक सब छलैए से सुनलकै, गाम पर खबरि एलै, गाम पर सँ लोक गेलै, तहन हुनका सबके छानि कऽ निकाल। की ये चारों लड़कियां थी? नहीं, एक परिवार नहीं, चार तीन परिवार का है, एक परिवार का दो है, चाचा भतीजा, लेकिन चाचा सब भतीजा। अपना ही है, एक ही मान लीजिए परिवार, सब चाचा सब भतीजा। अपना ही है। उम्र क्या रही होगी इन चारों की? एक को 25 है और 20 20 है, 19 है, 18 है, ऐसे ही है। क्या हुआ ऐसा जो एक साथ चारों जो है तालाब में गई? क्यों ऐसा? चारों अपना रंग अबीर खेले, इसके बाद गए स्नान करने। स्नान करने के बाद छोट छोट बच्चा गया था साथ में, वो छोट छोट बच्चा बोला जो यहाँ पे डूब गया। फिर हम लोग दौड़े, फिर यहाँ गए तो फिर निकाले। चारों एक साथ डूब गया, बचाने में भी कहीं हाँ, वही वही हुआ होगा ना। अच्छा। अब एक गया डूबने, इसके सारे दूसरा लिया, ये भी डूब गया, तीसरा लिया, ये भी डूब गया, चारम गया, ये भी डूब गया। कोई विवाहिता भी था? हाँ, एक विवाहित है। उसके बच्चे भी? बच्चे हैं? भी नहीं है, बच्चा उच्चा नहीं है। क्या मांग करते हैं अब आप लोग, ये बताइए। यहाँ अब तो पर ये आए तो सबसे आप पहले लोगों का तो काम है, पोस्टमार्टम। अब तो प्रशासनिक प्रक्रिया है, अब क्या होगा नहीं। मधुबनी में कोनो घर में होली के खुशी मनायल जाइ छै तऽ कोनो घर में मातम चल छै। अहाँ सबके जानकारी है जे एक साथ एकटा परिवार से चारिटा लड़की पोखरि में डूबला से मृत्यु भऽ गेलै। बता दिया, एखन दुखद बात छै जे ओहि मृत के ट्रैक्टर पर लाश एलैए। ई कतेक बड़का दुखद बात छै। एहिके लऽ कऽ हम एखन पोस्टमार्टम सदर अस्पताल में छी और एतऽ अहाँके देखा सकै छी, डिस्प्ले पर देख सकै छियै जे ट्रैक्टर पर लाश आयल गेलै। हमरा जीवन के पहिल ई दृश्य अछि जे ट्रैक्टर पर लाश आनल गेलैए। ई बहुत दुखद छै, गरीबी के कतौ ने कतौ मजाक उड़ायल गेलै। एखन हमरा साथ परिजन छथि, हिनका से बातचीत करऽ चाहबै और जानकारी लेबऽ चाहब। सबसे पहिने अपन जानकारी देब जे अहाँके की नाम अछि। हमर नाम मोहन झा भेल। ई बच्चा सब जे डुबलखिन हन, कतेक उम्र के छलखिन हन? केओ छलथि हे 25 26 के, 27 के, केओ छलथि हे 18 के, केओ छथि 19 के, एना कऽ छै। ई घटना कतेक देर पहिले भेलै? ई भऽ गेलै करीब मानि लिअ 3-4 घंटा भऽ गेलै लमसम घटना भेला। ई घंटा, ई 4 घंटा पहिले ई घटना भेलै और एखन अहाँ सब मधुबनी पहुँचलियै एतेक लेट के कारण? अब अरेर थाना पर एतऽ कान खींच हुअ लगलै, तकरामे एतऽसँ आयल गेलै तऽ अरेर थाना पर मानि लिअ करीब 1-1.5 घंटा रुकलै, तकरामे 1 घंटासँ 1.5 घंटासँ एतऽ ठाढ़ छी। अच्छा, ट्रैक्टर पर अहाँ सब लाश अनलियै, ई कतौ ने कतौ हमरो सबके खेद होइया जे मरीज एकटा मानि लिअ ई लाश छै, मरला बादो हुनकर ओ सम्मान नहि भेट पेलै, से किया? सम्मान नहि भेट सकलै से आइ के दिन छै, होली छै। अच्छा। बहुत आदमी मानि लिअ ड्राइवर एम्बुलेंस वाला सब छुट्टी तत्ती में गेल हेता और हमरा सबके छल मानि लिअ एतऽ कन्दा रोहित भऽ सक होइ छलै तऽ प्रशासन तऽ एम्बुलेंस लऽ कऽ गेल छला नहि, मानि लिअ हुनका अहाँ सबके। के भेलियनि लड़की के? हम गाँव समाज के मानि लिअ चाचा लगेबै। चचा छियै? कोनो पोस्ट पर छियै? जी, पंचायत समिति पति अच्छा छी। पंचायत समिति छियै, चलू ठीक छै। हम और बात करऽ चाहब, केना एलै ट्रैक्टर पर, किया क्लास एलै? अब ई हम की कहू। ओतऽ के सब पहुँचल छलथि घटना स्थल पर? नीचा उतरि जाउ चचा, कनि अहाँ नीचा उतरि। के सब छलै मोहन बाबू? सब प्रशासन जतेक छथि से गेल छलथि हे। हमर सबके जे विधान परिषद में एम एल सी साहब छथि ओहो पहुँचल हे, मुखिया MLC जी। साहब के की नाम छनि? श्री घनश्याम अच्छा, ठाकुर। घनश्याम ठाकुर जी। हाँ, तकर बावजूद में मानि लिअ मुखिया जी के पति प्रवीण झा, हाँ, ओहो पहुँचल हे, हमहूँ सब पहुँचलहुँ हँ। थाना जतेक छै से सब पदाधिकारी पहुँचल हे। ओहिठिना हल्ला हुल्ली हुअ लगलै, काना खींची होइ छै जे महिलाके होइ छै। हाँ, ओहिठिना प्रशासन फेर ओहि लाशके लादल गेलै जे नहि पोस्टमार्टम कयल जाय। हाँ, तऽ पोस्टमार्टमके लेल एलै अरेर, अरेरमे मानि लिअ लिखा पढ़ी भेलै, एतऽ 1-1.5 घंटा रुकलैए, तकर बादमे एतऽसँ मधुबनी सदर हॉस्पिटल एलहुँ हँ। अच्छा, एकटा चीज बताब, ओ जतऽ डूबलखिन हन ओ कोन कथी छलै, पोखरि कथी छलै? माने पोखरि टाइपके, माने खद्धा छलैया। खद्धा छलै, ओकर गहराई? गहराई आब 20-25 फीट नापल। 20-25 फीट गड्ढा हम ओकरा पोखरि केना कहि सकै छी? ओ तऽ इनारो से बदतर जे छै। हाँ, तऽ ई 4-5 कट्ठा मे छलैया ई ओ बच्चा निजी छै कि सरकारी काज से खुनायल गेल? निजी छै। निजी छलै। जी, तऽ ओ बच्चा सब गेलै जे फैल से नहायब। हाँ, आइ काल्हि गाँव घरमे पोखरि सब तऽ मानि लिअ काजक छै नहि, पोखरिमे नहाय नहि छै लोक, ताहिके लेल गेलै जे फैल से नहायब, रंग खेलायल छी। ई पिछड़ैत गेलै। हाँ, जो जो एकटा डुमलै, दोसर पकड़लकै, दोसरो घीच लेलकै, तेसरो गेलै, चारिमो ओहि संगे मानि लिअ पकड़ऽके कोशिश केलकै, सब आर पार भऽ गेलै। तहन बच्चा सब जे छोट छोट छलैए से चिचिया कऽ हल्ला केलकै, तऽ बधबेमे लोक सब छलैए से सुनलकै, गाम पर खबरि एलै, गाम पर सँ लोक गेलै, तहन हुनका सबके छानि कऽ निकालल गेलैए तरसँ। हाँ, इएह बात छै। दुखद बात तऽ ई छै जे अहाँके सबसँ पहिल जे गाँवमे एते गड्ढा, यानी कि 20-25 फीट गड्ढा, पोखरि ओकरा नहि कहि सकै छी, ओ इनारसँ बदतर भेलै, ओहिमे अहाँके एतेक गड्ढा नहि करबाक चाही। जहन भू खनन विभागके द्वारा एतेक अहाँके ई पर सख्ती चलि रहल छै तऽ ई इहोके जाँच हेबाक चाही जे आखिर एतेक गड्ढा किया कयल गेलै। दोसर बात जे अहाँके जहन प्रशासन एलखिन तऽ प्रशासनके द्वारा जे छै से अहाँके ट्रैक्टर पर लाशके भेजैके ई केना हुनका साहस भेलनि। एकटा मरल लाशके जे छै से अहाँके ओहो सम्मान नहि भेट पेलै, तऽ एहिसँ बड़का दुखद बात की हेतै? ई तऽ गरीबीके कतहु ने कतहु मजाक उड़ायल गेलै। विशेष अहाँ सब अपन विचार कमेंटमे करू। आओर एतऽ सोचैके बात छै, एमएलसी महोदय आयल छलखिन हन, ओहो ई पर ध्यान नहि देलखिन आओर ट्रैक्टर पर लाशके भेजलखिन हन, आओर करीब 1-1.5 घंटासँ तऽ रुकल छथिन। पोस्टमार्टमके अथी खुलल छै। आब अहाँके विशेष अहाँ सब वीडियोके शेयर करू। हँ, की कहली भैया?